सावन के महीना छै और अखन हम छी कपिलेश्वर में। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला और अहाँ देख रहल छी एखन कपिलेश्वर के दृश्य। जी हाँ, जहन सावन आबै छै तऽ सावन में खास कऽ कऽ कपिलेश्वर के एकटा अलग ही दृश्य देखऽ के भेटत। देख सकै छी एंट्री गेट है। पहिले हम अहाँके एक बेर एंट्री गेट से मंदिर के परिदृश्य देखा दै छी, ओहिके बाद अहाँके हम पूरा परिसर सेहो देखायब। जे केओ गोटे आबऽ चाहै छी कपिलेश्वर आबि सकै छी। कपिलेश्वर अहाँके मधुबनी जिला के अंतर्गत रहिका समीप पड़ै छै। अगर अहाँ दरभंगा से एबै तऽ 0 माइल होइत अहाँके आबऽ पड़त। और ई स्थान एतेक प्रसिद्ध अछि, देख सकै छियै प्रशासन सब सेहो पूजा कऽ कऽ के जा रहल छथि। और देख लियौ भीड़ देखियौ। और सबसे बड़का चीज की छै जे नव जेनरेशन छै, नया यूथ छै, ओहिमे इंटरेस्ट लऽ रहल छै। देख सकै छियै काफी ज्यादा भीड़ छै। और अहाँके हम बता दी कि एहिठाम एखन समय भऽ रहल छै तकरीबन 12:30 के आसपास, ताहिके बावजूद एतेक भीड़ छै। मतलब अहाँ अंदाजा लगा लियौ कि सुबह में की एहिठाम के दृश्य रहैत हेतै। और देखियौ पंक्ति बना कऽ जाइ छै और एहिठाम अहाँके पुरुष के लाइन अलग, महिला के लाइन अलग जे छै से बनायल गेल छै और काफी दूर तक लाइन छै। अंदर में शिवलिंग छथिन, अंदर में अहाँ पूजा कऽ सकै छी। हालांकि अंदर में अखन कैमरा लऽ कऽ जेनाइ सेफ नहि छै, तें हम जायब नहि, लेकिन एतऽसँ अहाँके हम देखा दै छी। और प्रशासन से पूरी तरह से सहयोग कऽ रहल छथिन। पूरा मंदिर परिसर में सैकड़ों प्रशासन एतऽ छथिन और अहाँ देख सकै छियै। दर्शन तऽ नहि भऽ पायत चूँकि एहि दुआरे जे भीड़ काफी ज्यादा छै, लेकिन तैयो हम अहाँके देखा रहल छी। अब सबसे बड़का सवाल एतऽ ई छै जे एतऽ जे हजारों आदमी आयल छथिन ओ आदमी के छथिन। देखियौ जिनका जिनका जे मान्यता रहै छनि ओ अपन एतऽ आबि कऽ पूरा करै छथिन। और एहि दने एग्जिट छै, जखन अहाँ मंदिर में एबै पूजा कऽ के निकलबै तऽ ई एगो एग्जिट गेट भऽ जाइ छै और चारू साइड अहाँके भीड़ देखऽ के भेटत। हमर प्रश्न ई छल जे एतऽ जे अहाँ हजारों लोक के देख रहल छियै, ओ हजारों लोक में से की केओ गोटा ई बता सकै छी जे के कोन जाति के छै? जखन मंदिर में कतौ केओ पूछे वाला नहीं रहे छै जे अहाँ कोन जाति के छी, तखन जाकऽ ई सब रूमर्स के फैलाबै छै कि मंदिर में नहीं जाने दिया जाता है। देख सकै छी हजारों लोग एतऽ मौजूद और सब आबै छै, सब पूजा केलक, सब गेल, कतौ कोनो जाति वाला हिसाब किताब नहीं छै। लेकिन तैयो किछु राजनीतिक दल के द्वारा एहि तरह के कुचक्र फैलायल जाइ छै ताकि जे छै से समाज के अंदर में समरसता एगो जे छै जे एगो सौहार्द छै ओ अहाँके बिगड़ि जाय, ताहि दुआरे ई तरह के चीज के लायल जाइ छै। अहाँ देख सकै छियै, देखियौ कतेक लोक, हजारों लोक एतऽ पूजा कऽ के गेलखिन हेँ, हजारों लोक एतऽ पूजा करऽ लए आबि रहल छथिन। और चूँकि सावन के समय छै तऽ ई और अति विशिष्ट भऽ जाइ छै। और ई सब दूर दूर से एलखिन हेँ। अहाँ सब कतऽ से आयल छियै? हाँ, झंझारपुर से। अहाँके बता दी जे जे कांवर वगैरह लऽ के जाइ छथिन ने ओ अहाँके एतऽ जे छै से नेपाल तक के लोक आबै छथि। और तमाम सारा एहिठाम जे छै से पंडित जी सब अहाँके भेट जेता। जो प्रशासन सब एतऽ बैसल छथिन, तमाम सारा लोक एतऽ छथि। और एतऽ हँ एहिठाम जहन पूजा पाठ करै लए आबै छी तऽ एतऽ आबि कऽ अहाँ जे छै से एतऽ सब फूल बेलपत्र सबटा लऽ जा सकै छी। सामग्री हँ, पूरा पूजा राम नाम सामग्री, राम नाम लिखल बेलपत्र सेहो भेटत। जी जी, जे महादेव के शिव के बड प्रिय छै, ताहिमे हमर कपिलेश्वर बाबा के बहुत, कियाकि एहिठाम 52 बीघा में बहुत लगभग 200 बेलक के गाछ छै, तऽ हिनका मरबे करैया। कपिलेश्वर के और जे छै से समृद्ध बनाबऽ के लेल योजना किछु आबि रहल छै, अहाँ सबके खबर अइ? अखन तऽ नहि खबर है, हमसब मेला में छी लागल। अच्छा। बाबा के सेवा में छी, मेला के बाद एक दिन आबियौ तऽ ढंग जी सँ- निश्चित निश्चित निश्चित। एखन सावन के समय छै, चूँकि तऽ सावन के समय में बहुत सारा जिम्मेदारी भऽ जाइ छै, बहुत सारा भीड़ भऽ जाइ छै और सबके अपन अपन स्तर के रहै छै। देख लियौ ई एकटा एग्जिट के गेट सेहो भऽ जाइ छै, हालांकि एंट्रियो एहि दने कऽ जाइ छै। एम्हर किछु होटल्स वगैरह छै लोकल, जे अहाँ एतऽ जहन पूजा पाठ कऽ लै छी तहन जाकऽ अहाँ जा सकै छी। कुल मिलाकऽ कपिलेश्वर एकटा कहल जाइ छै जे मिथिलाके 4टा धाममे सँ एकटा धाम मानल जाइ छै। कपिलेश्वर, कुशेश्वर, सिंहेश्वर, विदेश्वर, ई सब जे 4 धाम मानल जाइ छै ने मिथिलाके, ओहिमे सँ एकटा कपिलेश्वर अहाँके भऽ जाइ छै। साइड सबमे किछु मेला वगैरह लागल छै। एहिठाम अहाँ पूजा पाठ केलाके बाद किछु सामान लऽ सकै छी अपन घरके लेल। आओर बिल्कुल बिल्कुल, आओर देख सकै छियै छोट छोट शॉप सब एतऽ ढेर सारा छै। मुरही कचौड़ी मिथिलाके बहुत फेमस चीज अइ। जखन अहाँ मिथिलामे आबै छी या फेर जो रहनिहार छी हुनका पता हेतनि कतेक महत्व राखै छै। एहिठाम अहाँके प्रसाद लऽ सकै छी, प्रसाद लऽ कऽ अहाँ अन्दर जा सकै छी। आओर ई हम अहाँके सबसँ शुरुआती जगह पर अनलहुँ हेँ जतऽसँ लोक एंट्री करै छथि। ओ एंट्रीके जे छै से ई पॉइंट एकटा छै, मेन पॉइंट अहाँ बुझि सकै छी। हालाँकि रहिका वाला रोड सामने ओहि दने जाइ छै जे दरभंगाके सेहो कनेक्ट करै छै। एहिठामसँ अहाँ ई सब जगहसँ फूल सब लऽ सकै छी। काफी यूनिक जगह छै आओर काफी अहाँके एनर्जेटिक लागत जखन अहाँ एबै। तऽ देखियौ एहि पोखरिमे सब गोटे पैर हाथ धोबै छथि, स्नान करै छथि जिनका करऽके रहै छनि, आओर एतऽसँ जल लऽ कऽ जाइ छथि पूजा करै लेल। काफी पैघ पोखरि छै, हालांकि अतिक्रमण सेहो साइड से किछु किछु सुनऽमे आयल है, बाकी एकर सच्चाई जे होइ। तऽ ई एगो अहाँके आइ हम मिथिलाके कपिलेश्वर स्थानके ई जगह देखेलहुँ हेँ आओर अहाँ देख सकै छियै। बाइक ताइक अहाँ एतऽ एहि आसपासमे कतहु पार्क कऽ सकै छी अगल बगल। हालाँकि कोनो स्पेसिफिक जगह तऽ नहि छै, लेकिन अहाँ कऽ सकै छी, चूँकि जे छै से ई एगो रास्ता भऽ जाइ छै। प्रसाद वगैरह लेबऽके हैत तऽ अहाँ आबि सकै छी हुनका, हँ, साजन जीके पास। हिनका लगमे जे छै से प्रसाद सब छनि आओर देख लियौ। तऽ कुल मिलाकऽ अहाँ ई कहि सकै छी जे मिथिलाके एकटा प्रसिद्ध स्थान कपिलेश्वर स्थानके बारेमे हम अहाँके एहि वीडियोमे देखेलहुँ हेँ। आओर चूँकि सावनके मास चलि रहल छै तऽ एहिमे आओर भी ज्यादा महत्वपूर्ण ई जगह भऽ जाइ छै। उम्मीद करै छी जे अहाँके हमर ई एपिसोड नीक लागल हैत आओर फेर भेँट करब हम कोनो आओर वीडियोमे। ताबे तकके लेल धन्यवाद, नमस्कार।